नेता एहि लए होइ छै यौ, नेता होइ छै नव नव सृजन करै लए, नेता निगलै लए नहि होइ छै। आह्वान करै छी मधुबनीवासीसँ जे आउ आउ 17 सोमवार के मधुबनी लोहट चीनी मिल आंदोलन के सफलता के दऽ मिथिला के विकास मार्ग पर प्रशस्त करू। जतेक मिथिला के उद्योग छलै सब बंद भऽ गेल। नेता एहि लए होइ छै यौ, नेता होइ छै नव नव सृजन करै लए, नेता निगलै लए नहि होइ छै। जेहो एतऽ मिथिला के धरती पर पेट भरऽ के साधन छलै ओकरो सब निगलैत चलि गेलै। सत्ता सुख भोगऽवला लोकसब भोट कालमे समाजके ताहि रूपसँ पाप भ्रष्टाचारके माध्यमसँ बोलबाला समाजमे कऽ कऽ जात पातके आधार पर प्रवेश करैए जे जनता अवाक रहि जाइए। और भोटके बाद जनता पछताइते चाहे ओकरा भेटै किछु नहि छै। जतऽ खुशहाली छल ओतऽ आइ मातम छायल। हम आंदोलनकारी रहलहुँ हेँ, जे पी आंदोलनसँ हमर जीवनके शुरुआत भेलै। लोहट चीनी मिलके खोलबाबऽके लेल अनेको आंदोलन केलहुँ। आइ एहि बीचमे जखन ओ ठट्ठर पड़ल अइ तऽ फेर एकटा लुटेरा माफिया कोनो उद्योगपति औने पौने दाम पर रैयाम जकाँ ओतुका ठठरी लऽ जाय चाहैए। से हम धन्यवाद ज्ञापित करै छी MSU के नौजवान सबके जे ओकरा सबके इन्फॉर्मेशन भेलै, घेरलक, गार्जियनके नाते हमरो सबके बजेलक। जहन स्थिति देखलियै तऽ सब राजनीतिसँ ऊपर उठिकऽ एक गार्जियनके भूमिकामे स्थानीय किसान मजदूरके आवाजके बुलंद करऽके नौजवान सभक संग पुरनाइ आवश्यक बुझलहुँ। और 17 तारीख के लोहट चीनी मिल संघर्ष समिति के गठन कऽ कऽ ई सब हमरा ओकर संरक्षक मनोनीत कऽ कऽ हमरा संरक्षक के में एहि आंदोलन के जे मूर्त रूप देलखिन हेँ ओ लोहट चीनी मिल आंदोलन मिथिला के दिशा और दशा तय करते 17 तारीख के सफलता। और एतबीटा नहीं, जे गुलाम भारत में हमरा सबके रोजी रोटी के लेल इंतजाम केलक, आज़ाद भारत के मतलब कि ओकरा बढ़ाउ कि ओकरा खत्म कर दियौ। तऽ आइ एक एक के जतेक मिथिला के उद्योग छलै सब बंद भऽ गेल। हम बेसी नहीं कह, हम समस्त मिथिलावासी के आह्वान करऽ चाहै छी, यो आंदोलन जे मिथिला में शहीद सूरज नारायण सिंह के शहीद भेला के बाद विलोपित भऽ चुकल छल। आइ आंदोलन की होइए मधुबनी दरभंगा में जे रोड एक्सीडेंट में केओ मरि गेल, गौआ घेर लेलहुँ रोड, ओ आंदोलन नहीं छियै। आंदोलन छै जे जन समस्या छै, जतऽ पेटक सवाल जुड़ल छै, जतऽ मूलभूत विकासक सवाल जुड़ल छै, ओहि समस्याके अहाँ उठाउ, ओकर नाम आंदोलन छै। तऽ हम मधुबनी सहित लोहट एरिया सहित समस्त मिथिलावासीके आह्वान करै छियनि अहाँ सभक प्रेस कॉन्फ्रेंसके माध्यमसँ जे 17 तारीखके सफलता सुनिश्चित है। 5000 लोग गनि लेब अहाँ सब, गिनतीसँ हम रहबे करब। और मिथिला के और लोग जो आंदोलन के सफलता के निमित्त शामिल हेता तो भऽ सकैए एकर जनसंख्या 10,000 पर जाए। हम बेसी नहीं छै। अंतिम करबा जो प्रार्थना मधुबनी जिला के नागरिकसँ करै छी जे मिथिला के दिशा दशा तय करऽ के लेल मृत पाइप पर पड़ल लोहट चीनी मिल के जे मजदूरक वेतन भुगतान तक बाकी है ओकर स्क्रैप लुटेरा काटि कऽ लऽ जाय चाहैए। इथेनॉल कंपनी के उद्योग मंत्री तक घोषणा करा जे 1 यूनिट इथेनॉल सैंक्शन है, लेकिन हमरा सबके परसू अहीं सबके प्रेस के माध्यमसँ मिथिला टीवी के माध्यमसँ सूचना भेटल है जे लोहट के कतहु नामो तक नहीं। एहि तरहक जे फ्रॉड राजनीतिक सब है ओकरा एहि बेर पर्दाफाश लोहट चीनी मिल आंदोलन कऽ देतै। एहिके संग हम फेर विनम्र प्रार्थना करैत सब प्रेस मीडिया के धन्यवाद ज्ञापित करैत आह्वान करै छी मधुबनीवासीसँ जे आउ आउ 17 सोमवार के मधुबनी लोहट चीनी मिल आंदोलन के सफलता के दऽ मिथिला के विकास मार्ग पर प्रशस्त करू। बहुत बहुत धन्यवाद।